अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। दिल्ली में मतदाता सूची के विशेष गहन संशोधन केर विवाद चरम पर अछि। परिवारवाद पर हमला करैत संबित पात्रा कहलनि जे राजद आ कांग्रेस नेतृत्वक महागठबंधन में शामिल लोक के मानब अछि जे लोकतंत्र रहे वा नहि रहे, मुदा परिवार बनल रहबाक चाही। ओ इहो कहलनि जे हम नहि पाकिस्तानक एटम बम सँ डरैत छी आ नहि कोनो आन चीज सँ। मानसून सत्रक दौरान संसद में जारी गतिरोधक बीच आइ केंद्र सरकार सोमदिन लोकसभा में दूटा महत्वपूर्ण विधेयक, राष्ट्रीय खेल शासन विधेयक आ राष्ट्रीय डोपिंग विरोधी विधेयक केर पारित करे केर कोशिश क सकैत अछि। अज्ञात अपराधी बिहार के मुजफ्फरपुर जिला के पानीपुर ओपी के अंतर्गत बहादुरपुर मठक महंतक के हत्या क देलक। रवि दिन भोर में पुलिस गंडक नदी के कात से हुनक शव बरामद कयलक अछि। लाश भेटला के बाद भारी संख्या में ग्रामीण जमा भ गेलथि आ अपराधी के गिरफ्तारी केर मांग कयलनि। मतदाता संशोधन कार्य आ नव मतदाता सूची के लऽ के केंद्र सरकार आ निर्वाचन आयोग पर लगातार हमला करैत आबि रहल तेजस्वी यादव स्वयं सवालक घेरा में आबि गेल छथि। राष्ट्रीय लोकतांत्रिक गठबंधन के नेता सब शनि दिन सँ तेजस्वी यादव पर हमला कऽ रहल छथि। आब हुनका पर वोटर आईडी घोटाला के आरोप लागि रहल अछि। आब चुनाव आयोग नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव के नोटिस सेहो पठा देलक अछि। हुनका सँ पूछल गेल अछि जे दूटा ईपीआईसी नंबर कतय सँ आयल। नागपुर स्थित केंद्रीय पथ परिवहन आ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी के घर पर काल्हि बम के धमकी भेटल। एहि धमकी के बाद पुलिस तुरंत कार्यवाही शुरू क देलक। अपने के जनतब द दी जे नागपुर पुलिस नियंत्रण कक्षक इमरजेंसी नंबर 112 पर अज्ञात व्यक्ति के फोन के माध्यम सँ ई धमकी भेटल छल। जम्मू कश्मीरक कुलगाम जिला में आतंकी के खिलाफ सुरक्षा बलक अभियान लगातार तेसर दिन जारी रहल। जारी मुठभेड़क दौरान सुरक्षा बल 3 आतंकी के मारि गिरेलक अछि। सेना, सीआरपीएफ आ जम्मू कश्मीर पुलिस के संयुक्त टीम शुक्र दिन कुलगाम अखाल वन क्षेत्र में खुफिया जानकारी के आधार पर तलाशी अभियान शुरू केलक अछि। प्रसिद्ध फिल्म अभिनेता आ भारतीय रग्बी इंडिया फुटबॉल संघक अध्यक्ष राहुल बोस कहलनि जे बिहार में अंडर 20 एशियन रग्बी 7 चैंपियनशिपक आयोजन भऽ रहल अछि। ओ कहला जे राज्य सरकार द्वारा तैयार खेलक बुनियादी ढांचा अन्य खेलक संग रग्बी के लेल सेहो बहुत सराहनीय अछि। हम बिहार राज्य खेल प्राधिकरणक सहयोग के लेल सेहो आभारी छी। सहरसा केर गंगजला रेलवे क्रॉसिंग नंबर 32 पर बनल हल्का ओवरब्रिज रवि दिन जनता के लेल समर्पित कयल गेल। एहि अवसर पर मधेपुरा लोकसभा क्षेत्रक सांसद दिनेश चंद्र यादव आ बिहार सरकारक पूर्व मंत्री सह विधायक आलोक रंजन समारोह पूर्वक एकर उद्घाटन केलनि। पटोरी नगर परिषद क्षेत्र अंतर्गत पुरानी बाजार आ इमनसराय आ मोहनपुर प्रखंड क्षेत्र सँ गुजरे वाला एनएच 122 बी केर जर्जर हालत आ जल जमाव के समस्या के खिलाफ ग्रामीण सब विरोध के अनोखा तरीका अपनौलनि अछि। रवि दिन पुरानी बाजार जामा मस्जिद के समीप सड़क पर भरल पानि में ग्रामीण सांकेतिक रूप सँ धान रोपलाह। एहि विरोध प्रदर्शनक काफी चर्चा भ रहल अछि। पश्चिमी कोसी नहर उग्रनाथ शाखा में पानि नहीं आबे के कारण राजनगर प्रखंड के बलहा परिहारपुर के किसान सब राजनगर थाना पर प्रदर्शन केलनि। एकर बाद विभागीय पदाधिकारी के आश्वासन के बाद थाना पर किसानक ई प्रदर्शन स्थगित कयल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।